आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके बताबैवला छी, ई एकटा कहि सकै छी अन्तिम प्रहार क्लास छै। ठीक छै, तऽ चलू देखै छियै। जेनाकि आजुक एहि वीडियोमे हमसब अहाँ सबके पढ़ाबैवला छी दूटा सारांश समझि लिअ, आओर एहिसँ पहिने हम किछु गेस क्वेश्चन देने रही, ओकरो देख लेब अहाँ सब। आओर उम्मीद करै छी कि एहिसँ पहिनेवला वीडियोके देखने हैब बढ़िआँ जकाँ। जते पढ़ाइ भेल छै ओकरा रिविजन जरूर मारि लेब। क्वेश्चन इएहमे सँ रहतै, ओतऽसँ बाहर तऽ नहिए रहतै। ठीक छै, तऽ जेनाकि अहाँ सबके हम बताबैवला छी मनुष्यक जीवन कविताक सारांशके बारेमे। ठीक छै, तऽ सबसँ पहिने मतलब छोटा सा इंट्रोडक्शन हम देखबै, कविके परिचय देखबै। जेनाकि एतऽ लिखल छै मंत्रेश्वर झा लिखने छथिन मनुष्यक जीवन। हिनकर जन्म जे छै 6 जनवरी 1944 ईस्वीके जे भेल छै मधुबनी जिलाके, मधुबनी जिलाके लालगंज गाँवमे। ठीक छै, शिक्षाके अगर बात करी तऽ ई एम ए राजनीति शास्त्रमे करने रहथिन। आगाँ अगर बात कयल जाय वृत्तिके बारेमे तऽ ई प्रारम्भमे किछु दिन तक जे छै अध्यापन करौलनि आओर बादमे जाकऽ भारतीय प्रशासनिक सेवामे सेवानिवृत्त धरि रहला। अगर कृतिके बारेमे बात करी, यानी कि हिनकर रचनाके बारेमे अगर बात कयल जाय तऽ याद राखब हिनक रचनाके बारेमे देखियौ तऽ कविता संग्रहके अगर बात करी तऽ पहिल नंबरमे छै खादी, दोसरमे छै अनचिन्हार गाम, आओर ओकर बाद छै वसल रात्रि इजोत, पान एलै मखान एलै, अगला जे छै काँटक जंगल आ प्लास, बालू परहक अल्पना कहि सकै छै, चलै पनभरनी कुम्भक भार। आ व्यंग्यमे अगर बात करी तऽ ओझा लेखे गाम बताह, टोटानाथक कहि सकै छी, ई सब ओकर व्यंग्य छल। चलू आब सारांशके बारेमे देखै छियै। मनुष्यक जीवनक शीर्षक कवितामे वर्णित विचारके अभिव्यक्त करू, या अथवा कहि सकै छियै कि मनुष्यक जीवन शीर्षक कविताक सारांश लिखू। ई सेम टू सेम क्वेश्चन जे पूछल जाइ छै एग्जाममे ओकरा बारेमे। चलू आगाँ अगर बात करी तऽ देखियौ, मनुष्यक जीवन मंत्रेश्वर झाक काव्यक मूल स्वर सामाजिक विषमता चित्रण कवितामे कवि मानव जीवनक नग्न यथार्थके स्पुष्टि शैलीमे व्यक्त कयने छथि। ठीक छै, ओ वर्तमान युगके सांस्कृतिक प्रबल विरोधी छथि। मतलब वर्तमान युगके बारेमे जे सांस्कृतिक कहि सकै छियै प्रबल विरोधी छथिन। किया छथिन एकरा बारेमे हमसब आगाँ जानबै। कहै छथिन कि हुनकर उद्देश्य छनि कि आइ काल्हुक लोक पथभ्रष्ट भऽ गेल अछि, ओ पशुसँ बढ़िकऽ हिंसा करैत अछि आ जघन्य अपराध ओकर पेशा भऽ गेल छैक। ककरो हत्या करबामे ओकरा हृदयमे दयाक भाव नहि जागृत होइत छैक। बलि प्रथाक ओ समर्थन थिक। आइ मनुष्यक हृदयसँ मानवीय गुणक लोप भऽ गेल छैक। कुकर्ममे सदिखन संलिप्त रहलासँ ओकर आत्माक जीवनक भट्ठीमे जरि जाइत छैक। कहि रहल छथिन कथी कि ओकरा हृदयसँ सद्गुण आ सप्रवृत्तिक पूर्णतया लोप भऽ गेल छैक। कहबाक प्रयोजन छै, कवि कहै छथिन कि मनुख जे छथिन, मतलब आइ काल्हिके जे मनुख जे छथिन ओ एकटा पथ भ्रष्ट भऽ गेल अछि, मतलब अपना दिशासँ भटकि गेल छथिन। कारण कि ओहो पशुसँ ज्यादा जे छै हिंसा करैत अछि, अपराध करैत अछि, जघन्य अपराध कहि सकै छियै। आओर ई अपराध करनाइ हुनकर सबके जे छै मनुष्यके एकटा पेशा बनि गेल यऽ। ई ककरो हत्या करैमे ओकरा हृदयमे कोनो प्रकारके दया नहि होइ छै, कोनो प्रकारके दया उत्पन्न नहि होइ छै। बलि प्रथाके ओ समर्थन करै छथिन। बलि प्रथा जे देखै छियै अपना सबके मिथिलाञ्चलोमे ई प्रसिद्ध छै बलि प्रथा। ठीक छै, तऽ ओकरा सबके ओ समर्थन करै छथिन। आइ मनुष्यक हृदयसँ मानवीय गुणक लोप भऽ गेल अछि। कहै छथिन कथी कि आइ अगर देखल जाय तऽ मनुष्यके हृदयसँ मानवीय जे गुणके जे छै ओ लोप भऽ चुकल अछि। कुकर्ममे सदिखन संलिप्त भऽ गेल अछि आओर गलत व्यवहारमे गलत आचरणमे ओ सब लिप्त भऽ गेल अछि। ओकर आत्मा जीवनक भट्ठीमे जरि गेल अछि। एतबे नहि, ओकरा हृदयसँ सद्गुण आ सप्रवृत्तिक पूर्णतया लोप भऽ चुकल अछि। आगाँ अगर बात करी, मानव शरीर पाबि ओ सुकर्म नहि सतत कुकर्ममे तल्लीन रहै छथि। कवि कहै छथि कथी कि हमरा सबके जे मानव शरीर छै ओ सुकर्ममे लगबाक चाही, मतलब अच्छा काममे लगबाक चाही, मुदा देखल जाय तऽ ओ कुकर्ममे तल्लीन रहै छथि। ओ जीबाक नाटक करैत रहैत अछि। रंग रंग भटपन ओकरामे आबि गेल छैक। मतलब ई मतलब कहि सकै छियै कि एक प्रकारके एकटा जीबाक नाटक करैए, एकटा दिखावटी नाटक करैए। वस्तुतः कहल जाय तऽ जखन मृत्युक जीवनक कठोर सत्य छैक तखन एहि प्रकारके कुकर्म करबावला मनुष्यके जीवन धारण करब व्यर्थ अछि। ओकर प्रायश्चित स्वरूप अपन जीवनमे परिवर्तन आनब आओर श्रेयस्कर सिद्ध होयत। तऽ ई छल अहाँके मनुष्यक जीवनके एकटा छोटा सा सारांश छल जे हम अहाँ सबके बतौलहुँ। आब चलू एकटा अगला सारांशके बारेमे देखै सब जे पढ़बै किनका बारेमे, तऽ अगला हमसब सारांश देखै छी गौरीकान्त चौधरीके द्वारा जे रचना कयल गेल अछि हुनका बारेमे, यानि कि कहि सकै छियै शरद संगीत। सबसँ पहिने हम हिनकर परिचयके बारेमे जानब तऽ याद राखब गौरीकान्त कान्त चौधरीक जन्म 3 जनवरी 1937 ईस्वीके समस्तीपुरके मुजौनामे भेल छै। हिनक निधनके अगर बात करी तऽ 29 दिसम्बर 2001 ईस्वीमे हिनक निधन भऽ गेल। शिक्षाके अगर बात कयल जाय तऽ ई एम ए करने रहथिन कोन विषयमे, तऽ हिन्दीमे जे छै ई एम ए करने रहथिन। हिनकर वृत्तिके अगर बात कयल जाय तऽ ई मुखिया जी रहथिन, यानि मुखियाके पदपर सेहो कार्यरत रहथिन। चौपाल कहि सकै छियै, आकाशवाणीमे काम करै छलाह, जे पटनामे छै आकाशवाणी, ओहिठमा ई कार्यरत छथिन। कृति कार्यरत छथिन नहि, कार्य करै छलखिन। कृतिके अगर बात कयल जाय, कृति मतलब रचनाके, तऽ याद राखब मैथिलीमे चानन लिखने छनि, बंसी क्यों टेरे ई कविता संग्रह छै, विश्वामित्र महाकाव्य छै, याद राखब विश्वामित्र कथी छै, महाकाव्य, बहुत बेर पूछल गेल छै। पानक पात कथा संग्रह छै। वरदान की छै, तऽ नाटक, याद राखब वरदान नाटक छै। मधुशाला अनुवाद छथिन हिनकर, आओर हिन्दीमे ताइचुंग बोल उठा ई उपन्यास छै। ठीक छै, तऽ आगाँ अगर हमसब कविताके बारेमे देखै छियै, शरद संगीत शीर्षक कविता जे छै गौरीकान्त चौधरीके द्वारा रचना कयल गेल अछि, जाहिमे कवि कहै छथिन कि प्रस्तुत कविता शरद संगीत कवि गौरीकान्त चौधरीक एहि काव्यमे शरद पूर्णिमाक सौन्दर्य चर्चा कयने अछि। कहै छथिन कि वर्षा ऋतुक उपरान्त यानी वर्षा ऋतुक बाद शरद ऋतुक चंद्रमाक शोभा देखैत बनैत अछि। कवि कहै छथिन कि वर्षा ऋतुके बाद जे कहि सकै छियै शरद ऋतु अबैया, ओहि ऋतुमे चंद्रमाक शोभा देखैके बनैत अछि। संगहि मेघाच्छन्न रह जा उतर तारा चंद्रमाक लुक्का छिपी सेहो समाप्त भऽ जाइत अछि। कहै छथिन कि ओहि समयमे मेघ जे छन मतलब मेघ जे लागल रहैया ओ समाप्त भऽ जाइया। तारा आओर चाँद जे बादलमे लुका छिपी करै छनि ओहो समाप्त भऽ जाइ छै। आकाश पूर्णतः मेघ रहित भेलासँ संता कृष्ण राधाक महर्ष अविरल चलैत रहैत अछि, जे ककरो हेतु सुखदायक आ ककरो लेल दुखदायक होइत अछि। मेघ मेघाच्छन्न आकाशके देख नचैत नचैत थाकल मयूर सेहो आइ चन्द्रमाक शीतल स्निग्ध किरणके देखबाक लेल टकटकी लगौने अछि। कृषक लोकनि खेती सम्पन्न कऽ प्रमुदित छथि आओर आकाशमे शरदक पूर्ण चन्द्र उदयमान रहलासँ आकाशक शानमे बढ़ोतरी भऽ गेल अछि। एहि तरह शरद पूर्णिमा सब तरहके लोकके प्रमुदित करै छथि। तऽ ई छल शरद पूर्णिमाके एकटा छोट सन सारांश जे हम अहाँ सबके बीच बतौलहुँ। वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब, ठीक छै। आओर ऑल द बेस्ट अहाँ सबके एग्जामके लेल। उम्मीद करै छी कि अहाँ सबके एग्जाम बढ़िआँ जेतै। अहाँ सबके तैयारी बहुत ही बढ़िआँ छै, तऽ बढ़िआँसँ जेतै पेपर, घबराइके नहि छै, एकदम बढ़िआँ तरीकासँ क्वेश्चनके लिखबाके छै, ठीक छै। आ कोनो प्रकारके जे छै डरैके नहि छै। अहाँ सब जे छै बहुत सारा पेपर दऽ देने छी, किनको ई मैथिली जे छै लास्ट पेपर हैत, तऽ अहाँ सब बढ़िआँसँ देब, कोनो प्रकारके डरैके नहि छै, बढ़िआँसँ लिखैके अबैके छै आओर नम्बर बढ़िआँसँ लिखबै तऽ नम्बर जरूर मिलतै। तऽ चलू इएह शब्दके साथ हम वीडियोके एतहि समाप्त करै छी। कमेंट जरूर करब, वीडियो अहाँ सब कतऽसँ देख रहल छी आओर अहाँ सबके कोन कोन कॉलेजमे आओर कइठमा सेंटर भेल अछि, ठीक छै। तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।